हाँ, नमस्कार। अखन हमसब मध्य प्रदेश सभा लगमे उपस्थित छियै। जेनाकि 5 गते पुसके नोमिनेशन छलै सभामुखके लेल मध्य प्रदेशके, आ आइ जेनाकि निर्वाचन छलै, ताहि प्रकार जे छै से एहिठाम निर्वाचन जे छै से समापन भऽ चुकल अछि। दू पक्ष 7 दलीय गठबन्धनसँ जे छै से जसपाके जे माननीय राम आशीषके दावेदारी छलनि हेँ, तहिना जे छै विपक्षी दलसँ सेहो त्रिलोक प्रसादके जे छै से हुनकर दावेदारी छलनि। आ एहिठाम जे छै से आइ जेनाकि पक्षमे 72टा मत जे छै से माननीय राम आशीषके पक्षमे खसलै, तहिना विपक्षमे जे छै से 24टा जे छै से मत खसलाके बाद जे छै से एहिठाम निर्वाचन समापन भऽ चुकल अछि। एहिठाम एकदम देख रहल छी जे उत्साहके माहौल अछि। 7 दलीय गठबन्धनके जे एहिठाम माननीय सांसद सब जे छथिन, एहिठाम कार्यकर्ता सबके भीड़भाड़ देखल जा रहल छै। हुनका जे छै से एखन सम्मानके लेल जे छै से एकदम उत्साहित एहिठाम माहौल भऽ चुकल अछि। हुनका एखन एकदम देख रहल छी जे खादा माला लगाकऽ जे छै स्वागत कयल जा रहल छै। अखन एकदम मधेशमे ओना एकदम ठण्ड बढ़ि चुकल छलै, लेकिन मधेश प्रदेशमे अखन राजनीतिक माहौल जे छै से ओना तातले छलै, लेकिन एक महीनाके जे बाद जे कही तऽ आइ मधेश प्रदेश सभाके जे छै से सभामुखके निर्वाचन सम्पन्न भऽ चुकल अछि। आ एहिठाम अपने सबके हमसब अखन जे उत्साहके जे एहिठाम दृश्य छै ओ देखाबऽके प्रयास करब, आ हमसब बातचीत करऽके प्रयास करबनि जे अखन नव निर्वाचित जे भेलखिन हँ मध्य प्रदेशके सभामुख जी, हुनकर पहिल प्राथमिकता की रहतनि, किएक तऽ जे एहिठाम बहुत बेर उठि चुकल छै, बहुत देख चुकल छै, जाहिसँ कि एहि बेरमे बहुत रास एकटा आशा अपेक्षा छनि जनता सबके, किएक तऽ बारम्बार सरकार खसनाइ, बारम्बार जे छै से उठनाइ, ओहिसँ जे छै से बहुत रास जे छै से हरेक ठाममे प्रभाव पड़ै छै। तऽ ओहि प्रकार जे छै से अखन जे हुनका सङ्गे हमसब बातचीत करऽके सेहो प्रयास करब। तहिना हमरा सबके बीचमे आइ एक महीनाके बादके प्रतीक्षाके बाद आइ मधेश प्रदेश सभामे जे छै से 6 गते निर्वाचन छलै सभामुखके लेल, आ निर्वाचित भेलखिन हँ जे जसपा नेपालके सचेतक एवं पत्रकार महासङ्घके पूर्व अध्यक्ष सेहो रहि चुकल छथिन, आ अखन हमरा सबके बीचमे सामाजिक अभियन्ता सेहो छथिन, आ आइ सभामुखके जे छै से निर्वाचित भेलखिन हँ। हुनका पहिले हमसब बधाई देब तऽ विशेष बातचीत करब। अपनेके स्वागत छै। बहुत बहुत धन्यवाद। आ ई निर्वाचन भेलाके बाद पहिल अपनेके जे छै से प्रतिक्रिया की छै? अब स्वाभाविक रूपसँ नेपालके संविधान 2072 जे परिकल्पना केने है, तऽ ओहिमे देखबै अपनेके तऽ न्यायपालिका, कार्यपालिका, व्यवस्थापिका। तऽ देश संहितामे गेलाके बादमे न्यायपालिका तऽ प्रदेशमे नहि देने है, लेकिन कार्यपालिका आओर व्यवस्थापिका तऽ है। तऽ व्यवस्थापिका जे नीति बनबै छै ओ जे है से कार्यपालिका कहऽके मतलब मुख्यमंत्री आ मंत्री परिषदके सदस्य मंत्री सब ओकरा जे है से अपनेके कार्यान्वयन करै छै। तऽ नीति देबऽवला जगह मधेश प्रदेश सभा है, नीति निर्माणके थलो अहाँके मधेश प्रदेश सभा है। तब एकर सभामुख जे होइ छै ओ निश्चय ही जे है से एकटा अहाँके निष्पक्ष आओर पूरा संविधानके पालन करैत संविधानके परिधि भीतर रहिकऽ प्रदेश सभा कार्य सञ्चालन नियमावली 2075 जे बनल अइ ताहिके परिधिमे रहिकऽ एहिठमन जे है से कार्य सञ्चालन करै आओर सरकारके गाइडलाइन दै, सरकारके अनियंत्रित होबऽ नहि दै, आओर जे दल सब जे छै ओ दल सबके कोर्डिनेशन करैत एहन प्रदेश केना समृद्धिके ओर जेतै, लोकतंत्र केना अपनेके जे है से मजबूत होतै, आओर संहिता अपनेके जे है से केना अपनेके जे है से संस्थागत होतै, आओर सामाजिक न्याय जे संविधान जे परिकल्पना केने छै दलित पिछड़ा वर्ग जे अपनेके जे विभिन्न छै मुस्लिम अल्पसंख्यक यौनिकता अल्पसंख्यक समुदाय ई सब जे ओझेलमे पड़ल जे अपनेके जे है से अहाँके वर्ग अछि ओ वर्गके अधिकारके लेल अहाँके सुनिश्चित करऽवला जगह अपनेके ई अछि। ताहि दुआरे हमर दायित्व रहतै जे अहाँके लोकतन्त्रके मजबूत करैत आओर संहिताके मजबूत करैत हमसब जे है से एहि सभाके गरिमा बरकरार राखी, ई हमर सबके दायित्व। जेनाकि सभामुखके रूपमे पहिल प्राथमिकता अपनेके की रहतै? हम पहिले तऽ कहलियै कि अहाँके प्रदेश सभाके जे सभामुख होइ छै तऽ ओ निश्चय ही अहाँके सरकारके जे हइ से नीति निर्माणवला जे थलो जे हइ तऽ व्यवस्थित करैत रहै छै। जी, आ सदनके मतलब तटस्थ मर्यादित जे छै से कोन रूप मतलब केना कऽ कऽ बनायल जेतै? आब सदनके केना छै, सदन अपनेके सत्ता पक्ष प्रतिपक्ष आओर बीचमे सरकार रहै छै, तऽ सभामुख अहाँके संविधानके परिधिमे रहि कऽ प्रदेश सभा कार्य संचालन नियमावलीके परिधिमे रहि कऽ सदन संचालन करै छै, आओर दल सबके भीतर जे आपसी स्नेह रहै, आपसी विश्वास रहै, मनमुटाव नहि रहै, तकर अपनेके जे हटबैत आओर खास कऽ कऽ तटस्थ होबऽके चाही। विपक्षीके कोना कऽ कऽ जे छै से सन्तुलित बनेबै? बिल्कुल, सभा जे होइ छै, मध्य प्रदेश सभा जे होइ छै, तऽ खास कऽ कऽ विपक्षी दलके नेता आओर जे मुख्यमंत्री होइ छै, तऽ दुनूके सम्मान रहै। विपक्षी दलके नेताके भी आखिर जे हइ से सम्बोधन करऽके, विपक्षीके आवाज जे हइ से अहाँके दबाबऽके प्रयास राज्य नहि करै, सरकार नहि करै, ताहि हिसाबसँ जे हइ से सबके समन्वय कऽ कऽ समन्वयकारी भूमिका अपनेके सभामुखके निर्वाह करऽके चाही। ओना तऽ ई कठिन अछि, लेकिन हम प्रयास करब। ई प्रदेश सभाके प्रभावकारी बनाबऽके केना कऽ योजना अपनेके? किया तऽ ओना चर्चा अपने के चलै छलै आगाबेसँ एक महीनासँ, तऽ केहन योजना छै? सभामुख कोनो दलके उम्मीदवार नहि होइ छै। सभामुख जे हम भेलियै तऽ हम कोनो दलके उम्मीदवार नहि छियै, आ कोनो पार्टी जे है लिखित रूपसँ जे है से अहाँके ई सभामुखके हमर उम्मीदवार है सेहो बात नहि। प्रदेश सभाके सम्पूर्ण सांसद सब जहाँके 2/3 72 कही सभामुखमे हमरा जे है से अपनेके ओ सब निर्वाचित केलखिन गऽ, तऽ इहो एकटा सन्देश है ने जे कोनो दल नहि, ई सब दलके जोड़िकऽ सभामुख चलै, आओर खास कऽ कऽ नीति निर्माणवला थलोमे तटस्थता निष्पक्षता बेसी भूमिका निर्वाह करै। विश्वास कोना करतै? किएक तऽ एहिसँ विगतमे भऽ चुकल छै जे आदमी पार्टीगत हिसाबसँ जे छै से सभामुखमे लागि चुकल छलै, तऽ आब विश्वास दियाबऽके लेल की कहऽ चाहबै अपने? विश्वासके लेल जब काम संचालन होबऽ लगतै तऽ लोक बुझि जेतै, आ स्वाभाविक रूपसँ सबके मिलाके चलऽ पड़तै आओर सबके प्रयास। की कहऽ चाहबै अपने प्रदेश मध्य प्रदेशके जनताके लेल? सत्ता पक्ष प्रतिपक्षसँ भी बेसी निष्पक्ष हिसाबसँ सदनके संचालन करऽ पड़तै, लेकिन ओहिमे फेर सबके सहयोग चाही, दलके सहयोग, दलके नेताके सहकार्य समन्वय बिना नहि होतै। सबके सहकार्य कऽ के विश्वासमे लऽ कऽ लोकतंत्र केना मजबूत हुए आओर गणतंत्र केना संस्थागत हुए, सामाजिक न्याय जे दलित गरीब पर जे अभियो शोषण है ओ शोषित नहि हुए, ओकर जे है से अधिकारके लेल सांसद सब लड़े आओर सभामुख जे है से ओकर जे है से सहकार्य करे, ओकर जे है से एकटा समन्वय करे, समन्वयकारी भूमिका निर्वाह करक चाही। जी, बहुत बहुत धन्यवाद देबै चाहब। हाँ, तहिना हमसब एहिठाम के माहौल हमसब बातचीत केलहुँ हेँ जे ओना जसपाके जे प्रमुख सचेतक सेहो रहि चुकल छथिन, एकटा सामाजिक अभियन्ता सेहो रहि चुकल छथिन, आ नेपाल पत्रकार महासङ्घके अध्यक्ष सेहो पूर्व रहि चुकल छथिन, आ एहिठाम जे अखन जे निर्वाचित भेलखिन हेँ तऽ सर्वदलीय गठबन्धनके पूर्ण रूपसँ हुनकर समर्थन छलनि हेँ। हुनका पक्षमे 72टा जे छै से मत खसलनि हेँ, विपक्षमे 24टा खसलैए, आ ओ विभिन्न चीजके जे छै से प्राथमिकतामे राखि कऽ जे हम दलके नहि छी, हम अखनेसँ दलसँ उठि कऽ जे छै से जे नीक हेतै ओ हम करऽके प्रयास करबै, सबके जे छै से मिलाबऽके प्रयास करबनि। तऽ आब देखै छी जे मध्य प्रदेशमे आब की होइत अछि, लेकिन आइ जे छै से मध्य प्रदेशके सभाके सभामुख जे छै से निर्वाचित भऽ चुकल अछि। तऽ मध्य प्रदेश सभासँ हम चाँदनी, नमस्कार।